कहाँ भेटलै? चारू भर खोजलियै, कतौ नहि पता लगे। कतऽ गेलै, नहि गेलै, की जाने गेलियै। ओकरा कैला ओते टेंशन दऽ दै छियै? की भऽ गेलै? अपने सब 2 दिन नहिए खैती। बेटा हमर भूखले प्यासले कतऽ होइत, कोन हाल में होइत, से न जाने। आइ जे हम पहिले से कमा के बचेने रहती तऽ ई दिन देखऽ नहि पड़ती। हमर 9 टा बेटा है, तकरा पठेलियै जो काम कर कर रे। कतऽ छै, की करे, दर दर भटकि रहल, कोनो पता नहि लागि रहल। है, कान खोल के सुन लो। आब जे हमर लड़का आयल कतौ से आ ओकरा से ज्यादा टेंशन देलियै, हम न खैबे अन्न पानी। हमरा नहीं चाही चाउर दालि। हमरा कोनो लोलसा रहे जे हम बेटा के पठेबै काम करे ले? रे, परिस्थिति तेहन कऽ देने छै से मजबूरी में ओकरा कहलियै जो कमा खटा कऽ। ये, भूख से हमरा पेटो दुखाइया। की करबै? चलू ने, पानि पी के सुति रहू। अरे, ऊपर वाला के यहाँ मर्जी छै। चलू। आब हमरा बुते कोनो जोगार नहीं लगते। सप्तर गेली, आब कोई नहीं देलक पाइ। आब हम कथी करिए? कोन मुँह लऽ के आब हम घरे जे माय बाप पूछते तऽ हम कथी कहबै? एहिसँ बढ़िआँ चाहै छी हम फाँसिए लागि जाए। मन से मरि गेलियै। बाप मायके तऽ कोइ नहि होतै सहारा, एगो तऽ हमही छी बेटा। फेर हमर माय बाप कतऽ भटकतै? नहि नहि, हम नहि, कोनो ने कोनो उपाय लगाइएके छोड़बै। हम मरि जेबै तऽ केना होतै? काजल, ये भुंटी काजल, ई दुनू को दुनू टाप भऽ गेल छै अंगना में। एक क्षण ने अंगना में सके जी टिकै छै। आब हम एकरा कतऽ जेबै ताकै लए? ताकैत ताकैत परेशान भऽ गेलियै। खाना खाउ या नहि खाउ, भूखले मरू, लेकिन आब हमरा कोइ जरूरत नहि छै। नहि जेबै ताकऽ। ओहिमे कथी चाउर है ने? अबे, दुनू हमरा परेशान कऽ कऽ धऽ दे। आब हम नहि ताकै लए जेबै। ओहि ए, ये दिया कथी है? ई दिया कथी है? ई तऽ चाउर है। ए, ई राख तऽ चाउर। आय, तू हमरा घर के ले ढुकल छली ये चोरी करेला? हम तो सोचना छली जे गरीब आदमी ईमानदार होय छै, लेकिन ई नहीं समझाना छली जे गरीब आदमी चोर होय छै, चोर। हमरा घर में घुसे के हिम्मत भेलो केना के तोरा? ये काकी, हम चोर नहीं छी। मजबूरी के कारण से हमरा चाउर चोरबा पड़ले है। झूठे के मगरमच्छ के आंसू हमरा ले नहीं बहा। और ककरा घर में चोरी केली? बिजली के घर में। आ हम तोरा छोड़ देबो? ई कहियो न भऽ सकयो, बुझली? ई कहियो न। हमरा घर में चोरी करबी? हमरा घर में चोरी करबी? हमरा घर के तरफ तो लोग आंख उठा के ताके के हिम्मत नहीं छै, आ तू केना हमरा घर में ढुक गेली? केना ढुक गेली? तो से पहले ई कहता, तू चोरी ना चोरेली कि हमरा घर में पैसो कौड़ी सब चोरेली, गहना जेवर सब चोरेली? नहीं काकी, हम तोरा पर हम विश्वास नहीं कर सकत छो, नहीं कर सकत छो। उठ, तोरा तो हम छोड़बो नहीं, तोरा हम जेल पठा के छोड़बो। काकी, हमरा जेल नहीं पता, हम गोर लगी छी। अच्छा ठीक है, ले जेल नहीं पठेबो, लेकिन तोरा पांच के बीच में तोरा तो बेइज्जती करबो, बेइज्जती। चल चल। रे मम्मी, आ न। कहिया एबी? अकेले नहीं नीमन लगे छै तोरा बिना। हमहूँ भागि कऽ चलि एबो नानी गाम, जल्दी आ। हम नहीं जाइ छौ पढ़ऽ लिखऽ ला। हम घरके काम करियौ कि हम पढ़ऽ लिखऽ ला जइयौ? ए, जल्दी चलि अबियै। नहि एबै काल्हि, नहि तऽ हमहूँ भागि कऽ चलि एबो। ले मम्मी, राखै छियौ फोन। हे, हमर बेटा गलती केलकै, हम बुझै छी। एक बेर खातिर अपने सब माफ कऽ दियौ। जे बच्चा छियै, गलती भऽ गेलै। हे, अहाँ लागी बच्चा होत, हमरा लागी ने ई चोर है, आ चोर के सजा मिलना जरूरी है। हमरा घर में बारंबार चोरी भ रहल है, त सबटा काम एकरे है। से केना होती मलकिनी? पहिले अहाँके घर में के चोरी कैलक, नहीं कैलक, सबटा आरोप हमरा बेटा पर लगबै छी। आइ पकड़ेले ऊ, आन दिन जे चोरी एकरा घर में भए तऽ के करतै? इएह के नहि होतै ने, दोसर के करतै? हाँ से कहियो कहियो। देखियौ भौजी, एकर चोरी में मन से नहीं गेल, बुझलियै? एकरा जेल भेजाबे पड़त। छोड़ि दियौ, गरीब दुखिया छै, सब कोइ मिलके अतऽ छोटका सजा एकरा दऽ दियौ, एकरा जेल सेल नहि पठबियौ। देखियौ हमरा हिसाब से ने जेल तेल छोड़ू, जेल तेल के चक्कर छोड़ू, कचका करची लाबै छी अते तेतारि दै छी पूरा, सब दिन के आदत छूटि जेतै चोरी करऽ के। से अहाँ सबके जे विचार। यो पंच महाराज सब हाथ जोड़ के कहै छी, एको गो बेटा हब, हमरा बेटा के नहीं मारी पुटो, पर जे चोरी कैले हब ना, कमा खटा के दुनू प्राणी हम चुकता कर देब डबल कर के। हे अपने सबसे हम विनती करै छी, हमर बेटा जे गलती केलकै केलकै, आइ के बाद दोबारा एहन गलती नहीं करतै, आ यदि जे फेर एहन गलती करतै तो ओकर जिम्मेवार हम रहबै। अपने सब जे कहबै हम ओ मानै ले तैयार छियै, लेकिन अखनी हमर बेटा पर कृपा करू अहाँ सब। देखियौ अहूँ के बात सुनली, अहूँ के बात सुनली, बुझलियै? आब हम फैसला करब तऽ दुनू पक्ष मानबै कि नहि मानबै? की विचार बोलू ना। अच्छा ठीक है, हम मानै छी, लेकिन हम पंच महाराज सबके इहे कहऽ चाहबै, एहन फैसला लू कि दोबारा हमरा घर में फेर एहन घटना नहीं घटक चाही। देखू हजूर, हम एहि समाज से बढ़ि के नहीं छियै, अपने सब जे निर्णय कऽ देबै हम सब मानै ले तैयार छी। तऽ सुनू हमर निर्णय, कोठिया बिजली के घर में 2 महीना तक काम करते, ओहो में फ्री में। अहाँ सबके मंजूर है कि नहीं? हाँ, मंजूर है, मंजूर है। सबसे नीक है फैसला। आयो की भेला, केला मनवा गेल है ना, मंजूर है कि नहीं? हो बउआ, इस समाज से बाहर हम नहीं रहबै, बुझला ने? 2 महीना के बाद छै, 2 महीना के बाद फिर हमरे बेटा रहतै, आ निर्णय तू सब कहिए देलह तऽ हमरो सबके मंजूर छै। दोसर दिन एकरा जरे अभिते जाय पड़तै ओकरा। अभी जा पड़तै? हाँ, अभी कभी जाय पड़तै एकरा जरे। चुप बेटा, कपड़ो चुप। नहीं बदलते हमर बेटा, मार चुप अहाँ नहीं बाजू। चलो चलो, चलो, चलो। बात झूठे के भरिए। लिअ, भऽ गेलै ने आब? हाँ हाँ होतै। चलू चलू। निर्णयो कोनो खराब नहीं है, फ्री के नौकर तऽ 2 महीना के लागी तऽ भऽ गेलै ने, सारा काम एकरा से हम करेबै, ई अच्छा भेलै। गे खटबाना कते बारे में बिजी छी, कनिको देर तऽ पढ़। गई दीदी एगो बात कहता, भौजी कतऽ गेल हो? बुझा बाजार उजार गेल हो तू। तूहे जानै छी भौजी बाजार गेली, बाजार जेतै तऽ अपना सबके कहि कऽ नहि जेतै, आ तू कनिका आइ नहि पढ़ी अइतू नहि तऽ ई खोपा हो ने से उखाड़ि लेतू भन्ने। गे बानर कनिको तऽ पढ़ि ले, बुद्धि होत। तू राजन भुंटी अहाँ दुनू कथी करै छियै? भौजी हम पढ़ै छियै आ दीदी मोबाइल चलबै, एकरा तखन सकै छी दीदी के पढ़ि ले तऽ नहीं पढ़ैया। हे अहाँ एकर नाम लगा, ई अहाँ के नाम लगायत, और काम तऽ ये नहीं, खाली एतबी मने रहै छियै। अहाँ दुनू एगो बात सुनू, आइ के बाद आइ घर के जते काम काज सब छै ने सबटा ई करते, घर से लऽ कऽ बाहर तक खेत तक अहाँ दुनू कोनो काम नहीं करबै, बुझलियै? समझ में आयल कि नहीं? आइए भौजी, एकरा केला ले लिया, आ ई केला घर के काम काज करते? आइ से अपना सबके घर के ई नौकर भेलै, ई सबटा काम करते, बुझलही? आइए भौजी, हम सब घर के काम करे वाला छिते छली त नौकर आना के कोनो जरूरी छला? अहाँ सबके कोनो मतलब नहीं है, कैला एलै कैला जेतै उ सब अहाँ नहीं सोचू, ई काम करे एलै एकरा काम कर देब, एकोटा काम अहाँ सब नहीं करब। होते अहाँ जे जो भैंसी के पानी पिया दिह दुआरि पर, जो बाल्टी राखल है कले पर, जो अहाँ सब पढ़ू, हम अबै छी कनिका एक गोटा से पैसा लऽ कऽ। होते भौजी सब। ये हमरा तब काम करे के मन नहीं भी है, देह में ताकत नहीं है, एको शक नहीं लग रही है। ये काम न करबे तऽ केना खबै? बुझते छी घर में एगो कथू नहीं धान चावल। से बात तऽ बुझलिए, लेकिन आब हमर डाले नहीं काम कर रहल है, केना के काम करबै? कोठियो छलिए सहारा अपना सबके, सेहो अपना लग नहीं रहि गेलै। आइ हा तखन से नहीं भेलक, अतबी दूर भेलक? बौआ हो कइरे रहल छी, आ खेत में पानि नहीं है ने, जे उखड़ि नहीं रहल छै, हाथे ने ससरै छै। कहता 1 कट्ठा खेत में 2टा जन लगा देला, ओहो में 1 उखड़ा बीत गेला है, नहीं जे सकै छै तऽ केला चलि अबै छै काम करै लए। ये बौआ ओना केला बजै छी, कहू हम सब सकै नहीं छियै, आखिर करिते छियै ना। हो बौआ, तू तऽ हमर बेटा समान छ, भगवान एगो बेटा देने रहे, तकरो तू समाज मिल के झूठ फूस के बाद में हमर बेटा के तऽ फंसा देला, तब हम सब जते सकै छियै ओते तऽ कऽ रहल छियै ने। बेटा चोरी करता तऽ कोई छोड़ि देता आँय, एकर सजाय तऽ भोगही पड़ता ने। ये बुआ ओना नहीं बाजू, हमर बेटा कहियो केकरो साथ गलत न कुछो कर सकिए, हाँ ई मान सकै छी गरीबी के कारण उ कुछो कैले होते। हाँ ल भऽ गेलै, जल्दी जल्दी काम कराइ सठा दह, ई नहि कि काल्हिहो लगा दीह, दूटा जन आओर लगा दीह। एते बौआ जा चल जल्दी। की करबै? करियौ। अरे भगवाने ने दुख बुझलकै तऽ ई इंसान सब की बुझतै हमर अहाँके दुख? कोई नहीं बुझते। करू।